दोकानवला सब जे पैसा छै से कहिया देबै? हाथवला बात अहूँ कऽ रहल छी। ककरो उधारी खा लै छियै 10 दिनका टाइम दऽ कऽ आ ताहिके बाद ओकरा महीना 2 महीना अहाँ जे अथी कऽ दै छियै। एनामे के देतै यौ? हँ तऽ एनामे नहि देत केओ। सब सब तगेदा कऽ रहल छै, पैसा पठा दियौ। अहाँके एनाहिते नहि होइए कहियो, बुझलहुँ ने? अहाँ कहियो भी पैसा देलियै तऽ टाइमपर दै छियै। हँ, सब जखन बेज्जत कऽ दै छै तकर बाद अहाँ लऽ कऽ दै छियै। एना केने नहि यऽ चलैवला। हमरा पैसा पठाउ आब अगिला महीना। चलू ठीक छै, अगिलो महीना पठाउ। ई महीना भरि केना भेज। भौजी, दोकान वाला के पैसा कला नहि दै छियै? नहि दै छियै, हम की करियै? हँ, हमरा पर रुआ हमरा करै छियै, हम हम की करियै? हमरा बेज्जत कला तब हम अइलियो कहै। बेज्जत अहाँके केलक? हमरा अपने बेज्जत करैया, बुझलहुँ ने? हँ तऽ लै छियै तऽ कला नहि दै छियै तऽ? आ पैसा जखन पठायत भए 10 आदमी के सामने हमरा बेज्जत केलक हन। पैसा पठेतै तखन ने कहलकै एहि महीना नहि। हँ तऽ भैया के तऽ एनते होय 2 महीना 3 महीना से है बाहर में, मने पैसा ओ नहीं मनसा जुड़े। नीक रहितै तखन आइ हमर इएह दशा रहितै? ओएह मनसा तऽ 5 एहन 5 हजार कुत्ता रुपया उधारी ले आबै छै, नहि जाइ छियै जखनी मन तखने सबसँ पैसा कहलक हँ। सबसँ सामान लऽ लै छै उधार आ ताहिके बाद फेर हमरा सब बेज्जत करैत रहैया, ओकरा केहनो नहि लागै छै। कहलक हँ 10 आदमी के लेके आबै छियै। 10 एहन आदमीके लऽ दोकानदार कऽ एतै वाला तऽ की है। करतै? हमरा संगे रहतै जे 10 आदमीके लऽ कऽ एतै तऽ हम डरे दऽ देबै निकालि कऽ? 20 आदमीके लऽ कऽ आबू, जहिया हेतै तहिये देबै हँ तऽ ने। एनते खाली बोलैत रहियो, बोलैत रहियो। हम नहि जाइ छी तऽ बात सुनै छियै। हँ यौ, चुपचाप रहू। अहाँ जाइ छी तऽ हँ हम तऽ बात कथी हम सुनै छी। चुपचाप रहब? बुझलहुँ ने? अहूँ जे थितगर रहितहुँ ने तऽ अहूँ जाकऽ कतहु काम काज करिती। नहि एगो तऽ भाय पर जे छै मक्खा जकाँ सब मुँह बेने से कतहु जाकऽ काम काज करितै तऽ 2टा रुपैआ तऽ अबितै। नहि तऽ हमरा हमरा चक्करमे रहै छियै अहाँ, हम सधा दियै? तऽ नहि, अहाँ किया सधा देबै? अहाँ कोनो नहि गप तऽ हमही छियै खा की? गेलहुँ पूरा घर घरके खाना। हम तऽ ई नहि कहलहुँ जे अहीं खा गेलियै। हम अहाँके से कहलहुँ? हँ, भे जे एलै घरमे सामान से तीनू आदमी मिल कऽ खेलियै, लेकिन आब इहो तऽ नहि छै लिखल जे हमरे घरवला खाली सधेतै। है तऽ अहूँ तऽ भैया कऽ लेलकै सकै छल छियै भैया ने? सधेतै ने। हँ? नहि, अहाँ नहि किछु कऽ सकै छियै। अहाँ खाली भरि दिन डंडेली हँ करैत तऽ हम कमैतियै तऽ हम अपने सधा देतियै। ठीक छै, तऽ अहाँ नहि कमू, नहि कमाउ। आ भैयो तेहने यऽ, जाइ छी हम अपने कतहु काम धन्धा करब। नहि, अहाँ अहाँ कथी भाइ, अहाँ कथी लए कमेबै? तऽ अहाँ सब दियौ कमा कऽ, तखन ने हम नहि कमेबै। आ भैया 2 महीना से कथी करै है बाहर? आब की करै छै हम की जानबै मनसा के। खाली हम झूठे की पर गेलियै? कहै तऽ फोनो नहि उठबे है। 10 गो आदमीके जे लऽ कऽ एतै आ 10 गो आदमी आबि कऽ जे हमरा बेज्जत करतै, कहू हमरे ने ओहिठाम मूड़ी नीचाँ हेतै? अहाँ सब तऽ शानसँ मूड़ी ऊपर भऽ जायत। नहि तऽ हम तऽ सुनबे करै छी डेली बेज्जत ने, हम डेली सुनै छी। डेली सुनै छै तऽ तहन जाउ ने कतहु काम काज कऽ कऽ देखियौ आ काम पैसा काज। सधा देबै ओकर। हँ तऽ बुझि गेलहुँ आब हम बेज्जते सुनब ने तऽ अपने जाइ छी हम कमाइ। ओकरा केना सबके नहि? कहि दियौ जे कनि दिन आओर रुकै लेल, जे एतेक दिन हँ रुकै तऽ जेना 15 जेना दिन होतै आओर। हम तेना तेना सधा देबै, बुझि गेलियै? आब अहाँ सबसँ नहि होत, खाली उधारी लाबैमे हँ तऽ होइए जाउ ने, किछु तऽ सधबेमे। करू, किछु तऽ करू। भरि दिन जे एम्हर एम्हर किछु डोलैत तऽ रहै छी करू। से ई जे जानि जाउ तऽ हम कामे काज हँ तऽ करू। सधाइए ने लेतियै। देखियौ हम हँ केना से नहि। हँ अहाँ तऽ जाइ छी जानै हम काम छी। कऽ सब एके रंग छी दुनू भैयारी।